ए, कते मोबाइल में फोटो देखैत रहबी? की भेला से? कोनो मरद पुरुष के नहि देखै छियै। अरे वाह, मरद पुरुष नहि छै तऽ की भेलै? अपना आरके लड़की देखै लए एलियै ने, भने मरद पुरुष नहि छै, कम से कम लड़की के नीक से निहारबै, नीक से देखबै, बोलबै, ओकरा बोलेबै आ फ्री भए कऽ गप्पो करबै। ओह, ई घुमि फिर के वएह फोटो, ई उल्फी तुल्फी की खींचै छै हर वक्त, वही मने रहबी। कतऽ एलही? एहिठाम भूत जकाँ बैठल रहबी? लड़की देखै लए एलियै, एकटा फोटो भए जेतै, नीक रहतै ने। जब लड़की देखे एलही तऽ बजा ने लड़की के। अपने एतै लड़की, कनी देर बैठ ने अपना आरके, आब ओ फोटो खींच लै छियै। फेर वएह बात, तोहर चालि देख के तऽ हमरा देह जरैया। पानि ढारि देबा। ए, चुप चुप, लड़की आबै छै। की नाम भेल? बसंती। बाबूजी के नाम की भेल? गब्बर सिंह। घर कतऽ भेल? घर धरती पर। तो ही टा पूछबा कि हमहूँ पूछबै कुछो? रौ, एना किया धरफड़ाइ छै? अल्हुआ 6 महीना माटि तरमे रहै छै तऽ उगतेबे ने करै छै, आ तू एतने लए उगता गेला? रह ने, तोहूँ पुछिया रह ने। बुझि गेलियो, तोरा बड़ नीक लागलो, तोहूँ करिहे गप सप। भानस कयल होइया कि नहि? होइ छै ने, राइस कुकरमे भात आ गैस चूल्हा पर मांस रान्हल होइ छै, आ एहिके अलावा हमरा कुछो नहि होइ छै। और कोन काम कयल होइया? ब्यूटी पार्लर जायल होइ छै, मोबाइल चलायल होइ छै, टीवी चलायल होइ छै, और मेला मेला घुमै लए तऽ बड़ नीक लागै छै। और घरायसी कोन काम कयल होइया? मरद और बरद दुनू के नाथल होइ छै। गीत गावल है या? अरे वाह, वेरी गुड वेरी गुड। तब तऽ अहाँके डायलॉगो बोलल होइत हैत ने? तऽ डायलॉग होइ छै ने बजल। चल या, एक बाप के जन्मल बेटा छी तऽ चल या, तोरा सन सन 10 टा के फूकि देबै तऽ उड़ि जेतै। रौ, तोहर दुनू के लीला देख के तऽ हमरा देह जरैया। सिनेमा के ऑडिशन ले ले आयल छी? तू एना के बीच में पट पट बाजै छी गो? तोहे पूछे चली तऽ एको बेर हम तोरा कहलियो, रोकलियो? देख न दे, हमरा पूछा दे। एकटा गप आर कहू तऽ, डांस कयल है या नाचल? होइ छै ने तऽ। लिअ, शुरू करू। तोरा दुनू के मिर्गी उठल देख के हमरा बर्दाश्त नहीं होइए। एना क्या बाजै छी गो तू अकेल नहीं बुझै छी बूढ़ सूढ़ आदमी भए गेल छी बुझली आइ काल्हि के लड़की के सब गुण के आगर हुअ पड़ै छै बुझला आ कखनो फाइटो चलबऽ पड़ै छै कखनो डांसो करऽ पड़ै छै आ कखनो सब चीज करऽ पड़ै छै बात करै छै पुरना जमाना के लोग छ तू एना नहि कर सोले के जे बसंती रहे हमर मालिन ओकरो टपि गेलै। पसंद भेलियै कि नहि? पसंद तऽ भेलियै लेकिन कनि दूबर पातर लागै छियै। ई कोनो हमर लए बड़का बात नहि छै। एक हफ्तासँ मांस नहि खेने छियै ने तऽ कनिए पातर छियै आ फेर खाइ लए स्टार्ट करि देबै ने तऽ फिर जनले बात छै। सुनू बियाह से हमर एकटा पहिने शर्त छै। कथी कहू ने? दहेज लेबै तऽ लड़का के घर जमाइए रहऽ पड़त। अरे से कतौ भेलैया? हमरा एकलौता बेटा तकरा घर जमैया रखबै? तऽ नहि लियौ दहेज। से तऽ नहि हेतै। समाजके लोग हमरा की कहतै? हम अपन बिरादरीमे नाक कटेबै? कोनो कि हमर बेटा बकनारि घचनारि छै? की कहतै लोग जे अपने घरसँ खर्चा कए कऽ बेटाके बियाह केलकै। तब तऽ जही रास्ता से एलियै ओही रास्ता से चलि जाउ, नहि तऽ हमरा नाथलो होइ छै। यौ चल आब एहिठामसँ, नहि तऽ नाचतौ एहिठाम। ना नथबै लए आयल छियै? रह ने गो, धिया पुता से कुछो बाजि देलकै तऽ की भए गेलै? एक बेर घैचा दे ने हमरा। एहिठाम फोटो सेशन करै लए आयल छी? आँय, कुल्फी सेल्फी की सब लेबही से अपन तू लैत रह। हमरा बर्दाश्त नहि होइ छौ, हम चललियौ आब एहिठामसँ। हे तेरी के, रह ने, बैठ ने गो। दुनियामे कोनो कमी छै? लड़कीके कमी छै? ए, एहन गप नहि बाज ने गो। एहन लड़की तोरा नहि भेटतौ कतौ। सब चीज देखली, डांसो कए लै छै, नाचलो होइ छै, सब चीज होइ छै। हँ, तैं तोरा बड़ रसगर लागै छौ। खो कऽ फोटो घिचैत रह आ गर्दनमे लटका लिअ। हम चललियौ। अरे बाप रे बाप, एतेक बढ़िया एकदम फोटो यऽ अहाँके। एहन नीक चेहरा आयल यऽ ने, कतौ नहि भेटतै एहन। हे, एकटा गप कहब? बुढ़वा ओहिना क्या क्या करै छै की? ओकर बेटा के हम चिन्है छी की? जब आबऽ लगलियै ने तऽ हमरा कहि देने रहै सब गप। से चीज अहाँके सब चीज अहाँके पूरा यऽ, नाचलो होइए, गाबलो होइए, डायलॉगो बोलल होइए। टेंशन नहि लिअ अहाँ, बुढ़बाके तऽ चुटकीमे पटिया लेबै। आ ई फोटो सब जे खींच के देखा देबै ने ओकर बेटाके, तब तऽ एकदम ओना से दिनकरिया भार तुरंते चलि एतै अहाँके दरवाजा पर। लिए तऽ।